जीवन ना तो भविष्य में है ना अतीत में, जीवन तो बस इस पल में है। ध्यान देबै, ध्यान देबै, ध्यान देबै। अपार हर्ष के साथ सूचित कयल जा रहल अछि कि श्रीमद् भागवत कथा ज्ञान यज्ञ समारोह श्री चित्रगुप्त भवन प्रांगण भगवतीपुर दरिमा में दिनांक 11 अक्टूबर 2022 से 17 अक्टूबर 2022 तक होबऽ जा रहल अछि। अतः अहाँ तमाम धर्मानुरागी सज्जन वृंद सँ आग्रह संग निवेदन अछि कि एहि महान धार्मिक आयोजन में सब परिवार शामिल भ कऽ पुण्य के भागी बनू आ जीवन सफल बनाबू। जी हाँ श्रद्धालु भक्तगण, श्रीमद् भागवत कथा ज्ञान यज्ञ समारोह के आयोजन श्री चित्रगुप्त भवन प्रांगण भगवतीपुर दरिमा में दिनांक 11 अक्टूबर 2022 से 17 अक्टूबर 2022 तक होबऽ जा रहल छै, जाहि में कथावाचक छथि मिथिला रत्न करण अर्जुन शास्त्री जी महाराज और दिनांक 18 अक्टूबर का 1.25 लाख पार्थिव महादेवक पूजा संग कन्या भोजन सेहो करायल जायत आ मिथिलाक प्रसिद्ध गायक गायिका के द्वारा रात्रि जागरण के कार्यक्रम सेहो है। एहि महान धार्मिक आयोजन में तन मन धन सँ सहयोग क कऽ पुण्य के भागी बनू आ यज्ञ के सफल बनाउ। जी हाँ श्रद्धालु भक्तगण, एहि महान धार्मिक आयोजन में दिनांक 11 अक्टूबर का भव्य कलश शोभा यात्रा गाजा बाजा के संग निकालल जाए। बहिन सबसँ निवेदन है कि एहि कलश शोभा यात्रा में भाग लेबऽ के इच्छुक बहिन सब अपन अपन नाम दर्ज करवा लिया। एहि महान धार्मिक आयोजन में दूर दूर सँ महान साधु संत ऋषि महात्मा गुणीजन पधारि रहल छथि त श्रद्धालु भक्तगण एहि आयोजन में आबि कऽ गुणीजन के सुनि कऽ जीवन धन्य करू। तब